बाबाजीके कहलकनि हेँ दीदी, छोटकी लाल दीदी, आबि जाय लए एतहि। हँ, तऽ 10 दिन एतहि रहऽ लए। अच्छा। बुझलियै? तऽ बाबाजी चलि जेथिन, 10 दिन ओतहि रहथिन दीदिए लग। बुझलियै? हँ। तऽ भेज दै छियनि बाबाजीके काल्हि खुन। नहि पप्पाजी, बाबाजी एतहि रहथिन, कतहु नहि जेथिन। दीदीके एतहि बजा लियौन। तऽ 10 दिन लेल हमरा बेटी अइ जाय दे। अच्छा, नहि नहि बाबाजी, 2 दिन एतहि रहि जाउ, एतहि बजा लै छी। अहाँके कतहु नहि जाय देब, एतहि रहि जाउ, अहाँके कतहु नहि जाय। अहाँके ओतऽ के सेवा करत, पानि के देत? पानि तऽ हमही आनि दै छी, से बुझलियै? जाइत हमही दै छी, दबाइ हमही दऽ दै छी, सब काज हमही कऽ दै छी। जे अहाँ कहै छी ताहि लए आबि जाइ छियै, से बुझलियै? तैँ एतहि रहि जाउ। दीदीके रहबे करबै। हँ, आ दीदीके एतहि बजा लै छी, नीक रहत। काज कऽ दै छी तऽ ओतऽ अहाँके की काज कऽ देत, दबाइ के देत? बाबाजी, अहाँके कतहु नहि जाय देब। अहाँ हमरा अच्छा बाबा छी, दुलार बाबा छी, अहाँके कहियो कतहु नहि जाय देब, से बुझलियै? अहाँ प्यारा बाबा छी, अहाँके सेवा करै छी ने, तैँ ओतहि रहि जाउ। ओ जोतै छी ने, एतऽ हैप्पी होली खेला लेब। हैप्पी होली तऽ आब हेबे वला छै, बुझलियै? हँ, तैँ लऽ कऽ ओतऽ नहि जेबै। हँ। दीदीए एतै। दीदीएके कहियौ आबऽ लए। हँ, एतै दीदीके फोन कऽ दै छी, एतै आबि जाउ। हँ।